हाली हाली काटि लै छियै, चलि जाइ छियै। कोई नहीं अभी है, मजा से काटि के चल जब एक बोझा। चल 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 ए। तोरा धुआ आँखि में बजर खसि पड़ल है, नहीं देखे छली बैठ के जाइ छै तो गिरा देली गा टाटी वाला कहीं। हे टाटी वाला देवाल वाला, अहाँ के आँखि में छल बजर खसि पड़ल जे रास्ता न देखलियै, एक लिखिया है तऽ एना कऽ के जाइ छी, खसि पड़ल तऽ हम कथी करू? कोनो जानि के हम खसा देलियै? सरधुआ, मौगी के देखै छी तारा सटि के चलै छी के तोरा साइड होबे के ये चाही? ई मौगी के देखै छी सटि के चलै छी, ई मौगी ने मर्दाबा के देखिए सटि के चली। ए बेसी बात तो हंसले के बीचे बीचे फाड़ देब। हाँ, फाड़ दे छै जेना हम कदी मारे फाड़ दे छै। बड बजली से कहि दै छी, मुंह सम्हारि लू। यहाँ मुँह सम्हारू। गलती अहाँ के आबे, बुझलिए? अहाँ के नहीं हेबा। अहाँ केना जा छले गांव केना गिरैली के? के कहू के तऽ। के देखलक कि हम गिरलियै? हमरा तो मारते मारते गोर। ये मारते मारते कहा दुनी में कथी मारते मारते कह देबै, कमा के खाइ छी तऽ मारते मारते कह छी तऽ करबै। रे सरधुआ, अखन तो अक्कल ना 10 को के बोलाबो, तू जूता लगे जुत्ती। ए जूता लगे जुत्ती, एकरा ने मोजा लगे मोजा के धोल पिया देतै। थुथुर मुहा कोढ़ीवा, तोरा बारे में के नहीं जाने कि तू क्या लबड़ा छे, लफुआ छे। ए तब हमरा बारे में जानै छै गेला ठोट पे ठोट रग रहै छै जानो हमर हमरा जे रे कला तऽ हम एकरा के कभी छोड़बै ना, हम अपने छी एक नंबर बाप जेठ। कोढ़ीवा बड बजरा खिंदे जे अपन देर के जे कहबू ना तो से चीर दे। ए जाओ ना, देर के कहियो के ना हमरा। हे एक बात कही, बात बात पे हमरा रे नहीं कहबू त हम के कहे लागब? कैला नहीं कहतू से आय? कैला कभी से गे? कैला नहीं कहबू से रे? आ कैला कभी तू गे? कहबौ रे। कही ना गे। थुथुर के थुथुर से मुंह लगनाइ बेकार है। ए चुपचाप चल जाओ, कह दै छी ना त हम देखू छी लाठी। आई देखै छै अहाँ से निमन चीज तेना के करम दे सीधा भंगा। ए जाओ जाओ जाओ। बेसी पितरे रहा से कह दै छी। ए एकरे पित लड़ जे दोसर के पित ना लड़ी छै। सरधुआ बजर खसुआ टुनकी वाला। सरोजनी बजर खसनी टुनकी वाली नहीं। रे सरधुआ भाग रे। हैं देखबे त सार के बेटी भगा के हम हमरा चिल्ला के चिल्ला हमरे खेत देखे अभी। ए भागली कि नहीं भागली? सरधुआ के मुंह के जगह झगड़ा करी तू, चार गो जे मौगी मिल गेल त हिंदा सब लफुआ गिरी निकाल दे तू। हां साहब नहीं तो मौगी के बोला न देलिए, उल्टे लगे गिरा देलिए आ जोर से बदलिए। सार केते बढ़िया लगली गिरावे में, दोसर कोई के जियान करे में हमरा बड़ बढ़िया लगी, मन कर दे सार भर दिन कुछो न कुछो जियाने करत रहती सार, लेकिन मन नहीं भरल। आब केकरा जाब जियान करे? दूध तोरी के उम्हरे जाइ छी किनका घूमे। धान काटे वाला भ गेलै आ तब कहने छलै पानि बहा देबे लागी तऽ पानि नहि बहलकै। एकरा सबके तऽ बुझाइत रहै छै ताले माल कर कटाइयो गेलो तारा रे मोतिया बिन भ गेल हौ। हाय केला ओना बची जा। ओ बाउ। हाय ओना केला बची जा। ओना केला ने बचतै? तू लाठी केला घुराइस देले रे? रबर रे सीधे डायरेक्ट फसब जाय लाठी, हम पागल छी जे लाठी तोरा गोर में घुसिया देब हम? देख बौआ, चढ़ बढ़ के नहीं बाज, हम कह दै छियौ। आ देखा बेसी बाजै छै तू। हाँ हम नहीं बेसी बाजै छियै, तू बेसी के पछाड़ी से निकल के। प्रमाण हो? प्रमाण। के देखलक? हम देखलियै। तोरा देखला से होतै? हमर आँख देखलकै। ए आँख देखलक त तू हमरा पिटला, आँख देखलक या? ए देख त लोग सब हौ। कथी लोग सब? ए लोग सब है जे देख तो। तोरा सन बुधियार कोई ना है। नहीं। देखी त केना टांग में कटा गेलै नीचा। ये हमें काट देलियै त अपना चले के ढंगे ना। हे कह दे छियौ बेसी बुधियार नहीं बनने त तोरा सन सन बुधियार के हम गाड़ के पाछू घुमाबै ए छियै। त हमहूँ कह दै छियै सीधे हम दऽ देबो। ए सार तोरा सन सन थुथुर से मुंह लगनाइ बेकार बात है। ए सार कह दे छियौ हमरा जे जादे सार सार करले त ठीक रहो तू सार। हे कथी करबै तू रे? तू कथी करबी रे? पक सार, तोरा से कुछो हम मुंह न लगाएब। अच्छा भाग सार, तोरो से हम न मुंह लगेबे। तोरा सन सन आदमी के ने कोई देख ले छै रास्ता पर ने तो ओकर जतरा बिगड़ जाय छै। रे ई बात के कहल कौआ? रे ई बात पूरा गांव में, पूरा जिला में, रे पूरा टोल में हमरा जे हल्ला। देखे छी त सार सब कोई के जाय छै जतरा बन जाय छै। एहन जो जो जे कतऽ जाय छै? तू जो। हम केले जाउ? त हम केले जाउ? हमर खेत हब, हम रहब। हम अपन आरी पर रहब। आरी पर रहब? हाँ। ठीक है, हम पट्टी बन्हा के अबै छियौ तब तोरा से हम हाँ, त जो ना, जो। फरिया के हाँ, जो रहबो। जो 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 सार जरे सार होशियार चल, तोर नाम मात्र होशियार चल हो, लेकिन सार तोरा गधा चरण कहे के चाहिए। सार कत्ते हम जाऊ कत्ते बढ़िया लगी है दोसर कोई सबके गधा बनावे में आ गिरावे में। सारे एने जे दू चार कोई हमरा गाड़ी पर जाए, दू चार आदमी के हम गाड़ी पर जाए तो पेट में के भात पचल रहता सार, मुंह देख रहे छी निकली तो भात बोकरा बोकरा के। एमरे जाइ छी। ए रे ए वो ना कैला भोंगिया के बजे डाकू छे कथी वाला कहे ना हे वो ना कैला बजे हमरा कथी होत कहलियो एहि गामे घर तोरा दू मर्द तू हमारी चीनी छो से के हम टोल के छी से ए ए एहि टोल के छी आ कहलियो मुँह तोरा कैला घन लगैत रहौ जुरा खाइ पी नहि छी दू मर्द हम खाइ छी कि नहीं खाइ छी तोरा मतलब कथी हो तू केला केला से काहे ना पहले ए तऽ ओना कैला बजै छै रे तो तोरा से केना बस्ती हो अरे भाई तो डायरेक्ट झगड़ा करे वाला बात जका करै छै तू रे शांत रह तू तोरा से मुंह लगाबे नहीं चाहे रे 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 तू हमरा से मुंह न लगेबे हम तोरा से मुंह लगू छी कहलियो खैनी तनी होला देख जो दू मर्द तोरा हम खैनी खाए वाला लगे छी दो बा भागो मार त इंजीनियर छे कि प्रोफेसर छे हम कुछो नहीं छी मुंह तो लगू छु गजा खाए वाला ओ तू बेसी नहीं बोला की बेसी बात के नहीं बोलबा हम जितना पढ़ल छी ने ओ तोरा सातो खानदान में कोई नहीं पढ़ल होतो तू कथी बुझै छो दो तोरी के तू हमरा खानदान पे कैला चल गेले हम बुझ हमरा खानदान में नहीं कोई पढ़ल खैनी होते जे न तो सीट लाइन पकड़ खैनी उनी हम नहीं खाई चुप चने अपन त कैला नहीं खाइ छे खैनी रे कैला खाओ रोबा कजी कैला खा खाइ लेबे त कथी बात रे कैला खाओ हमसे घंटा लागी पागल आदमी से मुंह लगे ना बेकार देख जी द देबू हम चुतरा पर ससुरा ने पूरे ई लाठी के छाप चुतरा पर निकल जेतौ गधा ने कहा हम पागल छियै सारी छोरा नहीं एकरा कुछो नहीं कुछो करी होतै आब हमर बैटरी के डाउन भऽ गेलै सार डाउन कऽ देलकै पढ़ल लिखल जोरे पकड़ा गेल छलियै सार तो जाय दे घर ही दिसन आब हमरा दालि नहीं गले वाला है आ ये my I सब के आप कथि करबै अभी थोड़े फड़तै धान तऽ नहि फड़तै जे नहि भेल है से काटि ला जे भेल है से होइ दहो कथी लागल है एम की तऽ धानो ने भेल है बढ़िया से तऽ आब कथि करबै पानी छलै तऽ केना होतै एम की सब बाली नाली ओने होते हालो है कथु ओहिमे आलुओ करबी तऽ केना करबी हाली मारते के हाली हाली घास काट साँझ पड़ल जाइ छै या तऽ भए तऽ गेल आही ओहि कता कनि तऽ ओ सब सब काटि लै छै हम लेने आबै छियौ ओहि खतरना रो घास है लेने आउ ना हम लेने आबै छियौ खाली समेट लै छी हमहूँ सब समेट कऽ धऽ लै छी घर होइ सब घूरा उरा करही के ओके हे हे घास काटे वाली हे ओ नकेला घास काटे छियै गे माय गे माय धान काटे छी हम अपना में आ ये मरकी वाला के केला यहाँ उखड़ै है हाय केकरा हल्ला कर छी ये कथी भेल कनिया दूर हो ओइ कर लुठवा के कथी भेल किया न गेली कथी कहै छौ ए ए ए घास काटे छी कि धान काटे छी अहाँ सब त यहाँ हमे काटे छी कि हम अपना में आय रे बा रे ए ई के है गे हमर पुतहु है आरो बा रे ई बुढ़िया अपन कन्हा बेटा के घरवाली कते सुंदर कैले सार पूरे बुझा छै हमर पाले रे दादा रे दादा रे फूलल फूलल गाल है हसुआ जका दांत है अरे मारे घिरली जैसा आँख सारकिन का चांस मार लिया है कथी घुरल घुरल के तकै छी ये घास काटे चलू आहा हम गाय भैंसी चराय गहुम के खेत में मौगी अहाँ संग प्रीत लगाय देखै छी के है हाँ क्या है काकी होती गोर लगे छु काकी ऐ बेसी बढ़ चढ़ के बात नहीं बजी हमरा पुतोह पर आगे ई कन्हे भैया वाला हो ना कथी कन्हा भैया वाला ये आ कन्हे भैया वाला घर वाली त कथी कन्हा वाला भैया कनी कन्हा कथी ये आदमी ना है सुनू ना कहै छी कहू आ कहलियै ओकर बेटा तऽ कन्हा है हम तऽ कनिकबा छी कहलियै भागो हमार हमरा जरे के चक्कर चला लू ना भगली कि नहीं सर करफुटा हंसू लगा देखे आँखा निकाल लेबो जे एक सता सब खेत बटैये कर छै हमरा अपन है अपन है ना दू कट्ठा यहाँ के नाम पर लिख देब ए माइये ए मारे यो कथी भेलो बात मिल कथी कहैया कथी जे हमरा जोड़े चक्कर चला लू आ दू कट्ठा लिख देबै ऐ ऐ ऐ काकी गई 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 का जोरे चक्कर चला तू रे का जोरे चक्कर चला तू मार ना करही बा के मार ना के पेशाब मार, लागल गे पेशाब लागि गेल, ए बाबू बाबू भौजी है कर करही कथी कहैत रही मार करही बा आय मार कथी देखली चौरी में कथी करे लगली मार आ जाओ। आवाज जना नहीं सुनले बटै जाओ आजा भाग भाग लेकिन गई काकी गई कोनो खराब बात निकली हम कोनो कथी हमरे एते हिम्मत है जे हम भौजी के जिसका देबे तो अमृत वाला बात कहलिया से बात नहीं भौजी के ऊंच सुनी तो तोर पुतहु तऽ हमरा कथी कहै छै? हैं? त हम आके कहले हमरा जोर चक्कर चलाओ, हैं? से- हम बदलिया से भाग से बात नहीं कहलिए भौजी, पहले हमर बात बुझू। आ यहाँ से फटाफट हंसुआ के बेर से हमरा जाय से सटासट दगे छी, पूरे सरासर खराब बात है ये। हां, त के कहलक से कहू, के कहलक नाम कहू ना हमरा के। से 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 बात हुए तो से बात के कहलक? त के कहलक? कहा कोई कुछ कहलक? बढ़िया अखने नहीं बदलेगा तू। बा या बदली दाई कोई कोई ये बात के प्रमाण है? हां, हम सब कथी छियै बहिर? देखो, हम दुनू सास पुतहु झूठ बजै छी, लेकिन भौजी ई बात ठीक नहीं केलिए। आइ ने काल्हि समाज में रहते हमरो जरे कोनो काम लागि जाए। ए, बड़ी ई इज्जत तैयार वाला कर छै तो ऐसे घूमै छै नारियल लेखन। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं भौजी के। एक बार एते बड़का बेचता नहीं छी जे महान सब चाहे से जे मन से करै छी। सब बेचती झाड़ ले जो गाँव। निकलो। हाँ, तो जाइ छी ना। हाँ, जो। तो तोरी के एक बेरी जाइ छै, एक बेरी कथी कहली ना, हमहूँ जाइ छै गाँव में 10 कोई बैठी छी की। ये जाओ ना। जाओ ना। घइहर। ए तेरी के ओना नहीं दू ना, कहली ना इज्जत से किनके बात करू ना। बड़ी इज्जत है बाबू हमरा। अरे इज्जत बा करैया। ए बात बात पर जाइ छै धक्का मारै छी के नीक बात नहीं करै हे छी। जाओ ना। जाइ छी ना। धक्का नहीं मारते पूरे पकड़ दो। होते हम हंसुआ। अरे बा सीधे ही जाइ छै, मारपीट वाला बात करै छी। हां, कथी करबे, कथी करबे? ओही रे बा। नहीं सुना। यहाँ के मार करे के मन करिया। हाय रे दीदी। आय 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 आय। रे दीदी। ए बारे मार वाला बात कर छै के बारी। जो हमरा तब जाइ छी, लेकिन ई गलत बात करै छै। तो बर सही बात छै ई। कोनो बात नहीं है, हमरा काकी के देलन जी 3000 रुपया काल खनी देख नहीं देली से पंचायती बैठा। ये भागो हमर कोई भाग रे, तोरा काकी के ढौआ ले। खारी नहीं तो घर में तो खाए के जुर्मे नहीं खाता। तोरा ना हो। बेइज्जती बात करते खेत में से बगा बच्चे मारे। ये छोड़ ना दियो प्याज के ए जाता। कन्हा के बहू। हे कोई फुटा हे। मार ने करही बात। धरा देबो। हां। ए तेरा घर वाला के वो आग फूट जाता। रे फुट तो तोहर खानदान। ए वही बुढ़िया के दोनों आग फूट जाते गे पटकी। ए ए, तोरा मनाल के ए फूट कन्हा के बहू उठे भाजा बगे। करही बात। आया तो करही बात नहीं। ये ना जाए तो तोरा अथी कल के मुंह फोड़ देबे। ई दोसर तेसर मौके पूछै है। अब ये अब कारी कारी कह कोई फूटा तोहर खानदान में बारह करना। गुंडा है तो की करबो है, नहीं ते रह छै सबके जिसको। त आवारा गुंडा सबके जिसको भी त कोनो दिन मारो जतै। मारे छै कि कोई मारे छै, कोई में ढेल मार का फेंक देते तो रहत रहतै। हाँ। ई